भारत के कश्मीर स्थित पहलगाम में आतंकवादी आक्रमण भेलाक बाद ओहिके बदला स्वरूप भारतीय सेना ऑपरेशन सिंदूर नामके एकटा अभियान चलेलकै, जाहिके तहत पाकिस्तान के पंजाब प्रांत आ पाकिस्तान प्रशासित कश्मीर के विभिन्न 9 स्थान में मिसाइल आक्रमण केलकै, जाहिके बादमे दू देश बीचके जे एक तऽ खराब सम्बन्ध छलैहे, ओहिके बादमे आओर सम्बन्ध खराब भऽ गेलै आ एहन भेलै जे दुनू देश बीच अखन सीमा पर गोलीबारी चलि रहल छै। दुनू देश एक दोसर पर ड्रोन आक्रमण कऽ रहल छै। भारत ऑपरेशन सिंदूर चलेलाके बादमे जवाबमे पाकिस्तान सेहो ऑपरेशन बुनियान उल मरसूस नामके अभियान चलौने छै। बुनियान उल मरसूस कुरानसँ लेल एकटा शब्द छै, जाहि शब्दके अर्थ होइ छै एकता, शक्ति आ अनुशासन। पाकिस्तानी सेनाके एकता आ शक्ति आ अनुशासन देखाबऽके उद्देश्यसँ एहि अभियानके नाम बुनियान उल मरसूस राखल गेल पाकिस्तान सरकार जनौलक अछि। आब ई दुनू देश एक दोसर देशके सैन्य कार्रवाई शुरू केलाके बादमे स्थिति जे छै से नाजुक अवस्थामे पहुँचल छै। दुनू देश बीचके जे युद्धोन्मुख जे छै, दुनू देश अनौपचारिक रूपमे कही तऽ युद्ध शुरू भऽ चुकल छै, मुदा औपचारिक रूपसँ अखनो युद्ध शुरू नहि भेल छै, किया तऽ दुनू देश युद्धके घोषणा नहि केने छै। मुदा सीमा पर दुनू देश एक दोसरके कार्रवाई स्वरूप, सैन्य कार्रवाई स्वरूप गोलीबारी कऽ रहल छै, ड्रोन आक्रमण कऽ रहल छै, मिसाइल आक्रमण सेहो भऽ रहल कहल जा रहल छै। एहनमे जे देखबै तऽ दक्षिण एशियाके बाजार जे छै से नहि नीक जकाँ प्रभावित हेतै से निश्चित छै। दुनू देश युद्धोन्मुख भेलाके बादमे भारत आ पाकिस्तान दुनूके शेयर बाजार नहि नीक जकाँ प्रभावित भेल छै। भारी गिरावट देखल गेल छै दुनू देशके शेयर बाजारमे। इम्हर दक्षिण एशियाके जे बात कयल जाय तऽ उत्पादनकर्ता आ आपूर्तिकर्तामे से सबसँ बड़का देशमे से भारत अबै छै। भारत यदि युद्धमे फँसै छै पाकिस्तान सङ्गेके युद्धमे तऽ निश्चित रूपसँ बाजार प्रभावित हेतै, किया तऽ जकर प्रत्यक्ष उदाहरण छै 3 वर्ष पूर्व जखन रूस आ यूक्रेन बीचके युद्ध शुरू भेलै तऽ नेपालमे गहूम, तेल सहितके दैनिक उपभोग्य सामानमे के अभाव देखल गेलै, मूल्य वृद्धि सेहो देखल गेलै। मुदा जखन भारत पर अखन जे कहबै भारतीय बन्दरगाहसँ जे आबऽवला सामान सब छै ओहि पर नेपालके जे बाजारमे जे पाओल जाइ छै अधिकांश वस्तु निर्भर छै। एहन अवस्थामे यदि भारत पाकिस्तानके युद्ध आओर आगाँ बढ़ै छै तऽ नेपाली बाजार नहि नीक जकाँ प्रभावित हेतै से निश्चित छै। नेपाली बाजार सबसँ बेसी यदि कोनो देश पर निर्भर छै तऽ ओ छै भारत पर, किया तऽ भारतसँ 60% बेसी वस्तुके जे आयात निर्यात होइ छै से ओकर निर्भरता भारतीय बाजार पर छै, भारतीय बन्दरगाह सब पर छै। इम्हर गौर केने हेबै जे नेपाली जे उपभोक्ता सब छथिन सीमा पार जाकऽ अपन जे दैनिक उपभोग्य सामान सब छै ओनाहु जाकऽ लऽ अबै छथिन, किया तऽ खुला सीमा छै। मुदा आयात निर्यातके जे बात करबै तऽ चालू आर्थिक वर्षके चैत महीना धरिमे मात्रे नेपाल 7 खरब 85 अरबसँ बेसी सामान भारतसँ आयात केने छै। जखन कि निर्यातोके बात करबै तऽ सबसँ ज्यादा यदि वस्तु निर्यात नेपाल कोनो देशके करै छै तऽ ओ भारत छै। नेपाल चालू आर्थिक वर्षके चैत महीना धरिमे 1 खरब 49 अरबसँ बेसीके सामान भारत निर्यात केने छै। एहि हिसाबसँ जे देखल जाय तऽ नेपाली बाजार पूर्ण रूपमे भारत पर निर्भर छै। इम्हर पाकिस्तानसँ सेहो सामान आयात निर्यात होइ छै, जेनाकि चालू आर्थिक वर्षके चैत महीना धरिमे पाकिस्तानसँ 25 करोड़सँ बेसीके सामान सब नेपाल पाकिस्तानसँ आयात केने छै। एहि हिसाबसँ देखल जाय तऽ भारतके सामनेमे जे ई जे पाकिस्तानसँ सामान आयात होइ छै ओ नहि के बराबर छै। एना जे देखल जाय तऽ जे नेपालके जे नाका सब जे देखबै, जै जै नाकासँ सामान सब आयात होइ छै 2 दर्जनसँ बेसी नाका छै। जाहिमे से अधिकांश नाका भारतसँ जुटल छै। एहि एहि हिसाबसँ कही जे 2टा नाका मात्रे दोसर देशसँ जुटल छै, जे चीन सङ्गे छै, तातोपानी नाका आ रसुआगढ़ी नाका। ई दुनू नाकासँ नगण्य बराबरके सामान सब आयात होइ छै। एहि हिसाबसँ यदि भारत आ पाकिस्तान बीचके युद्ध आओर लम्बियाइ छै तऽ नेपाली बाजार पर की असर पड़त से ई आम जनके चिंताके विषय तऽ छैहे, नेपाली नेतृत्वके सेहो एकटा चिंताके विषय छै। ओना नेपालके उद्योग वाणिज्य तथा आपूर्ति मंत्रालय कहि रहल छै ई यदि युद्ध लम्बा समय धरि चलतै तऽ निश्चित रूपसँ प्रभावित हेतै नेपाली बाजार, मुदा किछु महीना धरिके स्टॉक नेपालमे छै। यदि युद्ध जल्दिए समाप्त भऽ गेलै तऽ ठीक छै, नहि तऽ किछु महीना धरिके नेपाली बाजारमे एकर प्रभाव नहि पड़तै। जेना जे पेट्रोलियम जे पदार्थ सब छै ओहूके बात करबै तऽ इंडियोके जे इंडियन ऑयल कॉरपोरेशन छै ओहो कहलकै जे भारतमे पेट्रोलियम पदार्थके अखन किछु महीना धरिके लेल अभाव नहि छै। नेपालो दिससँ एकटा अभिव्यक्ति एलै जे पेट्रोलियम पदार्थके अखन अभाव नहि देखल जा रहल छै। मुदा यदि लम्बा समय धरि चलै छै तऽ नेपाली जनता, नेपाली बाजार ई भारत युद्ध जे भारत आ पाकिस्तान बीचके युद्ध जे छै से ओहिके त्रासमे नेपाली जनता आ नेपाली बाजार अवश्य पड़तै।